एतऽ बैसल छै ई सब दोस्त। ए बाप रे, कतऽ रहि गेली? ओते दूर एना के इशारा दै छै, नहि अबै छी। बैठू पहिले यहाँ कनि। है कनिया, ये है दोस्त, ये है। बेसी बूढ़ लगे है। बेसी बूढ़ कहाँ है दोस्त? अहाँ अपन उमेर कहि दियौ। आ हमर उमेर छै 45 बरस। लाठी धऽ लेने छी जे गाँवके कुत्ता सब तुरन्ते तुरन्ते बता भऽ जाइ नहि दोस्त। ए अहाँके हम कहली नहि, ओ शौकसँ है। आ दोस्त ई भेल बेटा, देखियौ कमा के खिबला ओ 400 से नीक है। बुझियौ ने, आदमी नहीं कहै एके सालमे डबल ब्याज। अहाँके लगले सालमे ई तऽ कमा के खिएवला भऽ जायत। लेकिन दोस्त एकटा बात हमरा अहाँ नहि कहली, एकर धिया पुता छै तऽ एकर घरवला मरि गेलै की? मरि नहि गेलै घरवला। की भऽ गेलै, ओ कनिका सनका टाइपके करै छलै जे गेलै मेलामे घूमऽ से आइ तक लए नहि एलैए। तऽ मानि कऽ चलू बकरियो खर खाइ हइ। आँय, तऽ आते बात अहूँ दोस्त बुझिते छियै। तऽ हमर जोड़ी लगबऽके काम हइ अहूँके। अहूँ दोस्त नट्ठा बहिरा जकाँ घूमै छलियै, आ जोड़ी लगा देब तऽ अहूँ खुश छी ने? अहाँ तऽ तरुआ तरुआ चटबी वह ने। बेटा, हमर कहऽके मतलब बादमे एकर घरवला मेलामे से जे अबै तऽ कहूँ मुदा नहि कऽ देब। हे दोस्त पर छोड़ू ने भाई, जे ओहन ओहन केस कते पान के जकाँ एना कऽ के निकालै छलियै आ चिबालै छलियै। एहन पुड़िया रजनीगंधा के एना कऽ खोलि कऽ ओहन केस के एना कऽ के चिबै छी, एना देखियौ, एना कऽ के। अच्छा ठीक छै, बैठक दिअ हमरा, बैठक। अहाँ बैठू। बैठ के दुनू गोटा मेल मिलाप करू, बातचीत करू। ताले हम कनिका अबै छी। आ हम रहबै तऽ अहूँके बात करऽमे, हमरो बात करऽमे कनिका डिफरेंस अहाँ जकाँ भऽ जायत। हम चलै छी दोस्त, अहाँ पहिने बात मिला लू आ जय जय कहलू, डराइब नहि, सीना चौड़ा कऽ कऽ। आ ई छौड़ा के ताले लऽ जानू। नहि नहि, गड़बड़ा जेतै, मतारि भेलै, कतहु नहि रहै। कनि पूछबै कोनो कोनो बात। ए ओ कम बुझै धिया पुता, अपना सबके भाषा अहाँके भाषा नहि बुझतै। आ ठीके। धिया पुता के कुछो दऽ देबै नहि, ओहीमे फुसलायल रहतै। ठीक छै। अहाँ बतियाउ ने, हम ताले चलै छी हम। ठीक ठीक ठीक, हम तऽ जोगाड़ लऽ कऽ आयल छी, छौड़ाके तऽ फुसलाबऽके लागल। बैठै छी आब, बैठऽ दिअ पहिले। कहली हाँ। ई बौआके नाम कथी है? एकर? हाँ। के नाम बिल्टू। बिल्टू, सहीमे नाम हो बिल्टू आ बिल्टुआ जकाँ है। आब जे हम अहाँके बियाह भऽ जेतै, हाँ, एकरा तऽ हम रंगते चेंज कऽ देबै। हाँ है, बड भूख आयल, कनि कुछ खाय वाला नहि अहाँके? ए बाप रे बाप, हमरा घर पर ई तऽ हमर दोस्त के दलान छै। हमरा घर पर आब बियाह भेलै, चलू तकर बाद होइए आरामसँ रहब, खायब, पंखा चलायब, कूलर चलायब, कोइ दिक्कत नहि, लेकिन मरिचे है बुढ़वा। आब ई तोहर लवका पप्पा भेलो। ई हम बुढ़वा पप्पा नहीं मानबू, मतलब छोड़। का होता? छोड़ हट। कैला एना रुसै छै बौआ रे? पप्पा हेबौ। ले लाली पप चाले को, ले ले पनी भार को। पप्पा रो लाड़ी छियो। खुश रह, खुश रह। आब मान लेली ने पप्पा? बेटी खाइ ला। ला फाड़ि दै छला। हट। फाड़ि दै छला ने। हम अपने फाड़ो। ताले ओहे बैठ के जो खइहे ठंडा में, बुझली? ताले तोरा माय से कनी बतिया छी कोनो कोनो बात। ई तेहन है। ए लाली पप छै, मीठ लगै छै। तोरा कहै छौ लबर लबर नहि करतै, तू लबर लबर केला कर छी? जो तऽ जो, ताले बस साइड में बैठे जो। गाय तू। कहलियै अहाँके नाम कथी है? हमर नाम भेल फगुनिया। फगुनिया, ए, ठीके नाम है। अहाँके? हमर नाम बिघट वाली। अहाँके घरवला बादमे दिक्कत नहि ने करतै? बा कोढ़ी बा मरो आ चाहे जरो, हमरा ओइसे नहि मतलब। आब हम अपन घरवला के भूलि गेलियै, अहाँके हम घरवला मानि लेलियै। आ तऽ हमरा तऽ टेंशन साफे नहि है। हमर नहि। कनिया तऽ नहि बुझलियै, पहिलका कनिया जे रहै, हाँ। हथिया झटक एलै ने, हाँ। तऽ टाट जे गिरलै देवाल वला, सड़कि कऽ चपा कऽ मरि गेलै, बुझलियै? आब चलू ने अहाँ अपना एहिठाम। एगो छौड़ा है के झटका, ओकरामे के बियाह कऽ देलियै कनिया नंगटिनी, ओकरासँ साफे नहि बाजा बुकी रखब अहाँ। हम कैला ककरो से बजब? अहाँ से मात्र हम बजब, नहि तऽ हम हमरा ककरो से टाइम बजब। टेबुल किया, बुझली कि ने? हाँ। हम अखनो तऽ ओना तरसँ जुआने छी, कनिके ई दाढ़ी मोछ सब झड़कि गेलै। नहि चलतै, चलू ने। अहाँ आन्हर छियै या? नहि, ई आँखि बनबेलियै। ओ गड्ढा तते उड़ै छलै ने जे गिट्टी रहै, पड़ि गेल आँखिमे, तऽ डॉक्टर कहलकै ऑपरेशन करा लिअ। अच्छा ई कहू तऽ देखियौ तऽ, देखियौ तऽ, जुआने आँखि, देखियौ तऽ। तऽ कहियो तऽ ई कए गो है? एगो। आ ई? 4 गो। तब आनी छै हमरा। चलू ने। चल। यार आब अहाँके पाक हमर मन तऽ गद गद भऽ गेल। एना करू ने, हाँ। चश्मा लगा लै छी, गटा माटी, चलू घरे आराम करब। बौआ के हल्ला करियौ ने। कतऽ गेलै छोरा? वाह वाह वाह, चलू चलू ने, वाह बैठल। बदमाशी नहि करै छौड़ा। कनिका दिमाग नहि ओकरा की। ई हमर ददुआ पापा तऽ तू नहीं चिन्हने चल, ई लपटा पापा था तो एकटा लॉलीपॉप किन दे देती बॉर्डर वाला। आ चल बौआ घरे। चल बेटा चल घर। राइट हो चलो। चल घरे। हमरा घर ने जइहे तऽ बोर्ड सबमे बचा कऽ टीवी है, सब जगह बोर्ड लगेने छी, पंखा सब चलैत रहै छै। नोटा वाला? हाँ। चलो। कहियो नहि देखलियै पंखा। इएह अपन घर भेलै। इएह घर है? हाँ। महल है। हाँ। आ सुनू ने, कनि हम आबै छी 1 मिनटमे। कतऽ जाइ छी अहाँ 1 मिनट लए? कतऽ जाइ पप्पा? चुप ना, कतऽ जाएगा? झाड़ा पेशाब लागल हेतै तऽ नहि जेतै। अबै चलू। चलि एलियै। ओ लाठी फेंक गेल छै, लाठी के कोन काज? अहाँ संग कनिया मिल गेलै तऽ फेरसँ जवानी आब हिलोर मारऽ लगलै। चलू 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 घर। है मौसा, तोरा टेंशन लेवे के जरूरी नहीं था। बाबू के हम एक जोड़ा धोती आ कुर्ता किन देली, पहनले है। एक हल्की की नहीं जानी छो बाबू मांस मछली के कते शौकीन है, माछ खलकी आई आ राइतो रहलिए मुर्गा खेले आई माछ। ये रख त कनी। रे तो खरियान पर की कर रहल छी? कहला खरियान पर हम नहीं आ सकै छियै। तोरा घर देलियो, घरे रह, खरियान के मालिक हम। त एके गो बेटा ना छियो, कोनो दूगो छियो से बांट फाट कर देलू, एके गो ना छियो। नहीं अब होतो। होतै? हाँ। कथी होतै? देख लही। ई के है बानर सन के मुंह वाला? मम्मी हम बानर छौ यार। त कथी बानर ना त कुत्ता कहिया? हमर बेटा बानर नहीं कुछ कहै छी यार। के है ई? आ ई के है ई? ई तोरा एना धक्का मारी छो? तोर my भेलो लबकी my. अरे बाप रे बाप, ई my है। हम अहाँ के my छी, एकरा देने शादी के लिए। ए हटाओ हाथ, ए लात सामने तो जवान बेटा के सामने कोई औरत तोरा आ बेटी के उम्र के हौ। रे ठीक है कहै छै, दिमाग उमाग सठिया गेल छै। जो अपन घरे जो तू जाओ। हाँ बेटी जाओ। एकर घर दोसर ठामन है। देखी कन्या, हमर घर देख कन्या कतेक सुंदर छै, साथ में देखी एकटा बोनस में बेटो जुआने मिल गेलै। पापा लॉलीपॉप नानो। सुनू ना भाभी जी, एगो बात हमर सुनू त। ए भाभी कहै छी भाभी हो ताके मतार मतार छी त मतार जे पहिले सुनू ना हमर बात। ई बुढ़ारी में आली त एकर माथा संठिया गेलै, अहूं के माथा संठिया गेल बा। हैं? के प्यार प्यार अंदा चीज होए, हम एकरे आप घर वाला मान लेले, एकरे जने रह। बिहान जे कहीं मर गेली दांत चियार के त अहाँ के के राखत? के राखतै? केना मर जेतै? आ बेटा जुआन है कमा के जो बेटा घर में जाओ। घर में? कौन घर में? ई घर एकरा बाप के है, ई दोनों के बाप के है, हमरा बाप के है। त हमर बियाह भेलै कन्या से त अधिकार एकरो ने छै। बाबू ई टोल ढोल नहीं छ। जे अपने छै पूरा हवेली। हवेली? न भीतर। जो तू आबै छी। ए ये नहीं सुन की कहै छियौ? पापा एकटा लॉलीपॉप दान तब न देबै। देहु लॉलीपॉप? हमरा त आइ तक नेमो चूस नहीं देला, एकरा लॉलीपॉप देहु। रे छोटका बेटा छै, लड़की कन्या में भेलै छोटका बेटा, त एकरा दुलार बेसी करबै। सुनै नी तोरा की कहै छियौ? हम नहीं जानै छियै एगो बात। ये हमर सुन। पहिले सुना ना तू। कथी कहै छियौ? बाप छा तू की, तू कथी आफत छा? हमर बात सुना त। आप 4-5 साल में तू जो दूगो छोटका है ओकर शादी करबा कि तोपन शादी कर लेला, बिहान कथी कहते ओकर शादी ब्याह होतै? रे तोरा दिमाग से धियाल छौ। हमरे दिमाग से गांव में कोई चले देती हमरा? हमरा चल दो, केकरो कुछो लेने नहीं छी, बुझली ने? अपना मन के मर्जी। तोहर घर वाली हमरा दुख तकलीफ दै छलै। ए सुनू ना, चलू ना घरे। कहाँ कहाँ घरे? घर में जेबै। केकर घर ये? भूख लागल। अहाँ के बाप के घर हब? ए तोहर बाप के है ने? हमरा बाप के एकरो बाप के है। हमर पत्नी भेलै ई। जाओ अहाँ भीतर जाओ। सीधे सीधे पत्नी भ गेलै सीधे। पापा तू नहीं देबहो। फेर ई पापा कहै तो कह देब एकरा नहीं त। जो बौआ तू भीतर जो। केना करे देखने छियै नहीं। ए कटैया वाली निकल त बाहर। ए सार बेटी निकल ना। कथी भेलै? ई बुढ़वा बियाह क के चलल। ये कुरो ल आ ले। बियाह क के चलल। अल्लाह का आरती पूजी है का पूजी। हम कहला पूजू बुढ़वा बियाह क के अली, बुढ़वा बियाह क के अली त बुढ़वा ना पूजतै। बुढ़ारी में एकरा जवानी चाहरी छै। देखा मजाक करी त बाप तो मजाक के अभी खत्म करा नहीं तो हम मर जाबो। नहीं रियल छौ, रियल मजाक हम आज तक गेलियै नहीं। ये कथी कहै छियै? कथी करू हम सब जाओ कि नहीं जाओ ए हाँ चुपू ना बाप रे अब हम बाऊ। अहाँ खातिर बाऊ अखनी नहीं सुना कह ना, बाऊ तहिया तू सब अकेले हमर बाऊ रहला हमरे बाऊ रहिया आब संपत्ति में अंश बंडा होतो दूगो छड़ा भऽ गेलै बाऊ तू तू जे कहबा से खिएब नहीं रे। गई, आके मनो ना बाऊ के वही कथी आवे ना जे खाती से खिएब बाऊ गांव में इज्जत नहीं रह जाती बाऊ कोई नहीं चले देते चल आ चाहे आदमी नहीं इज्जत चल कथी रहत बियाह कऽ के तऽ ले आयल हम तो लिया नहीं तो लोग की जाने गेली तोरा ई बुद्धि के देलको बाऊ बुढ़ारी में हमरा छोड़ कोनो रे, छोड़। हमरा कोनो कम दिमाग है पापा हमरा हित प्रेम नहीं है गाँव में कौन घर में देवा चलो घर में आई घर में तू सब रही है आई घर में ही रहते बुझली कि नहीं आ कन्या के समझा दिए जे लोग पट पट में छलो पहले पापा लॉलीपॉप जानो जो अभी से आ ई कोन ही बानर जे खा बानर छै ई बानरे है अब ओहे बानर अपना नारियल में से आधा फटता बेटा भेलै झटका हाँ जाथिन बेटा भेलै तऽ ओई सार के खेती ओकर मुस मारा दवाई खिया के मार दिए न तो जमीन में से फाट लेतो जो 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 अपन काम कर तोरा कहत न सार बेटी कहत न रहली तऽ हमरा कला मर जा तोरा बुढ़वा के जे भरे रहते खाए ला देलो त ई काम होई हम बुझी चाल के चलो निमन करबै रहती तऽ हमरा खाए लागि देती भर दिना घूमती आ कोन ओकरा खाए चलन निमन चाल चलन तेल चल घर में अब जे होती से हाँ, देखल चलो। जाती लेकिन ओकरा की करे मुस मारा दवाई खिएबे करी हम खिया चल। देब चलो ना।